और एहिमे हमरा सबक कोशिश है जे सोशल मीडिया पर जाहि तरहे मिथिला मैथिली जोर पकड़लकै या कही जे भाषाई आंदोलन के बाद जे एक रूपता दिखेलैया, ओ हमरा लगैया जे एकटा मिथिला कॉलिंग कहि कऽ जे हमरा सब ट्रेंड करेलहुँ हेँ। हालांकि ट्रेंड डेली होइ छै, 100-200 ट्रेंड होइ छै, मुदा जे मिथिला कॉलिंग छलै ओ एहि दुआरे अभूतपूर्व छलैया कि मैथिल एकजुट भेला है। ई बहुत बड़का विरागर बात जे मैथिल के एकजुट करब। और जिनका संगे आइ हमरा बातचीत करब हुनका विषय में हम ई कहि सकै छी जे एहन आवाज छथि जे आवाज के देश दुनिया बहुत नीक से चिन्है छनि, बहुत नीक से परिचय ओहि आवाज से, चाहे वो रेडियो के माध्यम से होय, आकाशवाणी या फिर दूरदर्शन, एकरा से इतर हमरा जीवन में जिनकर बड़ पैघ योगदान छनि, जिनका हम गुरु कहै छियनि, बहुत गोटा के गुरु हम नहि कहै छियनि, ताहिमे से एकटा एहन व्यक्ति जिनका हम गुरु कहै छियनि। हम अगर एक आखर शुद्ध बजै छी, बजबाक कोशिश कऽ रहल छी या जे किछु भाषा में शुद्धता छै ओ हुनके देन छनि। हमरा संगे एखन वरिष्ठ पत्रकार, मैथिल सेवी, विचारक, बहुत रास चीज हिनका कहि सकै छियनि, आदरणीय मनोज पाठक जी छथि। सर, बहुत बहुत स्वागत, गोर लगै छी अहाँके मिथिला मिरर में। आभार, आभार ललित बाबू अहूँ के, ओहि संग संग मिथिला मिरर से जुड़ल लगभग 1 लाख सब्सक्राइबर के सबसे पहिने अहाँके बधाई देबऽ चाहब जे एकल बूता पर मिथिला गठित केने छलाह, वएह एकल बूता पर मिथिलाक प्रत्येक मिथि के अपन क्षमता साबित करऽ पड़ै छनि। आ पिछला 5-7 साल में मिथिला मिरर आ ललित नारायण झा, हमरा लगैया जे मैथिली पत्रकारिता के एकटा ओहि पड़ाव पर आब पहुंच गेल छथि जतऽ सँ भविष्य देखा रहलै नीक, बिना कोनो बाहरी सपोर्टक, बिना कोनो राजनीतिक या सामाजिक या कहि लिअ कोनो महंथक आशीर्वाद लेने जाहि तरहे मिथिला मिरर काज कऽ रहल है, ओहि लए यानी अहाँ बजेलहुँ ताहि लए अहाँके आभार आ समस्त जे दर्शक समाज छथि हुनका सादर नमन। एकटा ब्रॉडकास्टर लए दर्शक से जुड़नाइ सौभाग्य होइ छै। जी सर, एकटा एकटा पिपही जे छै, एकटा पिपही अहाँ सब रोपने रहिए सौभाग्य मिथिला के रूप में। जी। ओहि पिपही से नमहर होइत ओहि पौधा, ओहि गाछ में हमहूँ सब जे छै से हमरो मैथिली पत्रकारिता, खास कर टेलीविजन के मैथिली टेलीविजन पत्रकारिता हमरो सब ओतहिये, हमरो सब शुरू भेल अहीं लोकनिक आंगुर पकड़। तऽ केहन सफर छलैया ओ सफर छलैया ओ मिथिला के चलि गेनाइ, ओहिठाम से फेर मिथिला मिरर से एतऽ तक एनाइ, केना देख रहल छी ओहि सफर के? देख रहल छी ओहि सफर के? देखू, टेलीविजन चैनल खोलनाइ पैघ काज नहि छै। टेलीविजन चैनल खोलि कऽ ओकरा लगातार चलौने रहनाइ बेसी कठिन चुनौती छै, आ ओहू से कठिन छै डिफरेंट प्लेटफॉर्म पर ओकरा उपलब्ध करेनाइ। एहिमे जतेक धन लगै छै ओ धन लगा कऽ रिटर्न मैथिली के पत्रकारिता के, टेलीविजन पत्रकारिता के भऽ सकते हमरा एखनो कठिन लगैया। केओ लंबा 5 सालक कम से कम घाटा उठेबाक क्षमता लऽ कऽ आबथि तऽ निश्चित रूपसँ लगातार 5 साल घाटा उठेबाक क्षमता रखैत आ फुल फ्लेजेड, ई नहि जे हमरा लग जतबा साधन है ताहिमे हम काज शुरू करब, पूरा अहाँ तैयारी कऽ कऽ आउ। पूरा तैयारी कऽ कऽ जँ साधन अहाँ लगेबै तऽ मैथिली के पत्रकारिता के बाजार निश्चित रूपसँ छै। फेर अहाँके उदाहरण देबऽ चाहब ललित बाबू, मिथिले मिरर के, मिथिला मिरर प्लस इक्का दुक्का छोट छोट आर जे प्रयास चलि रहल है, धीरेन्द्र प्रेमर्षि छथि जनकपुर से, हुनको योगदान के देखऽ चाहब रेडियो के माध्यम, काठमांडू से सर। हाँ, यानी हाँ, काठमांडू से कह लिया, रेडियो के माध्यम से जे तरह से हुनकर काज छै, निरंतरता जे काज में रहे छै ओ अपन जगह बना लै छै। आ एखनका समय में तऽ जँ एकटा आँखि झपका कऽ, ओ की प्रकाश नाम छलनि हेँ, ओ पूरा भारतीय समाज में हीरोइन बनि जा सकै छथि मात्र एकटा आँखि झपकेलासँ। अहाँ जे एकटा वीडियो, एकटा नहि बल्कि कतेको वीडियो अहाँके जे वायरल भेलै जी, साबित करै छै जे लोक अहाँके सब्सक्राइब करऽ ला तैयार है। कंटेंट अहाँ लग हेबाक चाही आ ओ कंटेंट के यूज करे वाला समाज हेबाक चाही। तऽ निश्चित रूपसँ यानी हमरा बाट कहीं बेसी नीक देखाई दैया। छोट छोट जे ब्लॉगर छी हुनका लए, जेना के लिए अहाँके कनिक संसाधन जहाँ संगे आर भऽ जाय कनेक जे अहाँ संगे सोझरायल टीम जुड़ि जाय तो हमरा लगैया जे सोशल मीडिया के भविष्य अपेक्षाकृत मेन लाइन से कम खर्च में कहीं बेसी अधिक छै। निश्चित रूप से, कारण एहि दुआरे जे सर बेर बेर कहै छियै जे अगिला 20 साल अहाँके एकरे छै। कारण एहि दुआरे जे अहाँ रियल टाइम में सारा जतेक जे मेन स्ट्रीम चैनल छै, जे फ्रंटलाइन चैनल छै, ओ चाहे दूरदर्शन लऽ कऽ या जे कोनो चैनल छै कमर्शियल होइ, सबके रियल टाइम में फेसबुक पर आबऽ पड़लै, सबके यूट्यूब पर आबऽ पड़लै। तऽ ओहिमे तऽ हमरा भारत के जे छै से ओहि किछु चिन्हित युवा में सँ छी जे 2013 में .com पर वीडियो न्यूज आनि लेलकै, चिन्हित युवा में सँ इहो में जे छै अतिशयोक्ति नहि। एकटा चीज सर अपने से जानऽ चाहब जे चूँकि इतिहास गनाबै के लेल हमरा सब जे छै से गना 1905 से मैथिली हित साधन राजस्थान हमरा सब लऽ लै छियै, जयपुर मैथिली पत्रकारिता हेतै 115 साल हमसब गना दै छियै। सुधांशु बाबू से जोर शोर से हुनकर जे कृत छनि ताहि पर अपने काज कऽ रहल छी, बहुत पैघ हुनको रहलनि मैथिली पत्रकारिता के संपादन में। बात जे छै से आखिर मैथिली पत्रकारिता ओ स्थान किया नहि बना सकलै जे जे आन भाषा में हमरा सब देख रहल छियै, चाहे अपने समकक्ष जे जे एकेटा रूट से जे मागधी अपभ्रंश से निकलल 5टा भाषा छै, ताहिमे 4टा मीडिया तऽ कम से कम 3टा मीडिया तऽ बहुत बढ़िया कऽ रहल छै, जाहिमे अहाँके उड़िया कऽ रहल छै, जाहिमे असमिया कऽ रहल छै, जाहिमे बांग्ला कऽ रहल छै, मैथिली और मगही नहि कऽ रहल छै। तऽ आखिर ई 3टा भाषा अपना आपके एस्टैब्लिश कऽ लेलकै, लेकिन 115 सालक इतिहास के बादो जे छै से मैथिली मीडिया किया नहि समाज में ओ स्थान बना सकलै? बहुत नीक अहाँके सवाल है, आ बहुत नीक सवाल के जवाब बड़ा आसान है। आसान ए अर्थ में जे मैथिल समाज के क्रय शक्ति कम छै, पहिल भेल मैथिल समाज मैथिली भाषा के लऽ कऽ जे अहाँ 1905 के उदाहरण दै छी, ओहि समय से मैथिली भाषा के स्वरूप की हेतै, एकर जे मानक की हेतै, ताहि लऽ कऽ जे अभियान चललै, ओहिके संग संग मैथिली मुख्य धारा के जे लेखक भेला, ओहि लेखक में जे समाज के प्रश्रय देल गेलै, ताहिमे कालक्रमे घाटा ई भेलै जे मैथिल समाज के भाषा मैथिली मात्र 1-2टा जातिक भाषा बनि कऽ रहि गेलै। ई हम पूरा कहि लिअ दावा कहू, दम्भ कहू, विश्वास कहू, आ जे हमरा अहाँ कमी अइ ओकरा स्वीकारित कहै छी जे मैथिली भाषा पूरा मिथिलाक भाषा नहि छै। मैथिली बाजल जतेक स्वरूप छै, ओहि बाजैवला स्वरूपमे जँ 1-2टा जातिसँ इतर व्यक्ति आगाँ आबऽ चाहला तऽ हुनकर ओहि योगदान के ओहि रूप में माथ पर नहि लायल गेलनि, हुनका ओ उचित सम्मान ओ स्थान नहि भेटलनि। ताहि चलते एकटा पूरा वर्गे मैथिली भाषा के ई प्रचारित केलकै जे ई तऽ बभना उरी के भाषा है, ई फलना जाति के भाषा है। एहिसँ मैथिली के बहुत पैघ घाटा भेलैया। एखनो एखनो हमर मानब अइ जे मैथिली बजैवला लोक तऽ बहुत छथि, मुदा जँ रामविलास पासवान मिथिलाक होइत, मिथिला के जमीन से ऊपर उठल नेता, आ ओ मिथिला के घोर विरोधी भऽ जायत आ मैथिली के ओ स्वीकार करै लए नहि तैयार होइत, तऽ बुझि सकै छी जे हमर अहाँके राजनीतिक हैसियत की हैत। जगन्नाथ मिश्र, डॉक्टर जगन्नाथ मिश्र मैथिली के नाम पर कतेक प्रमोट केलखिन ओहि पर सवाल उठायल जा सकैए। इवन कर्पूरी ठाकुर लऽ लिअ, या राजनीतिक नेतृत्वसँ मैथिली भाषा के साहित्यिक स्वरूप के जे वर्चस्व रहलै 1-2टा जाति के, तकर नुकसान उठाबऽ पड़लै। सौभाग्य मिथिला में जे पीरियड में अहाँ रही, हमर कोशिश ई छल जे मोनी शाह हमरा सबके एंकर होथि, आ मोनी शाह जाहि भाषा में बजै छथि वएह भाषा मैथिली के भाषा किया नहि छै, ताहि पर घमर्थन होइ। एहिना जनकपुर सँ जे केओ वक्ता छलाह, हुनकर सीधा पीटी यानी बाइट लगलनि, आ बाइट लगबा के बाद कहि लिअ कि हुनकर मैथिली के किया नहि प्रमोट कयल जाय। जनकपुर के जे अपन सबके समधिया छलाह, ओहो कहला जे बभना उरी के भाषा छै तें हमरा सबके थोड़े होइया, बाकी गीतना तऽ बढ़िया, मुदा एकरा लै में यानी कहऽ के मतलब ई अइ जे हमर अहाँके जे नुकसान भेलै ताहिमे मूल कतौ ने कतौ साहित्य में जे 1-2टा जातिक वर्चस्व रहलै तेकर नुकसान राजनीतिक स्तर पर भेलै। आ मगध के सत्ता, मागधी सत्ता या भोजपुरिया सत्ता, दुनू के अहाँ 3 भाषा कऽ दियौ। बिहार के मुख्य 3टा जो अहाँ अलग कऽ दियौ, दक्षिणी बिहार के अलग कऽ दियौ, तऽ जे 3टा मुख्य भाषा छै, जे 3टा मुख्य बहिन छलैया, भोजपुरी, मगही आ मैथिली, तीनू बहिन मिल कऽ चलि सकै छल। ओतुका नेतृत्व मिथिला के जनजीवन के तोड़बा के लगातार प्रयास केलकै, ओकर नुकसान भेल। क्रय शक्ति नहि रहलासँ अहाँ किताब कीन नहि सकै छी। मिथिला मिथिला में एखनो कहि लिअ बहुत पैघ संख्या में गरीबे लोकक संख्या छनि। ताहि संग संग अपन संस्कृति के सहेज कऽ रखबा लए जेना विद्यापति पर्व भेलै, ताहि स्तर पर लोरिक के जे गीत होइ छनि हुनका हमसब प्रमुखता नहि देलियनि। दुर्गा दयाल के जे गीत कमला कोइला के लऽ कऽ भऽ सकैया तेकरा हमसब माथा पर नहि उठेलियै। समृद्ध समाज जे रहे से ब्राह्मणेतर जे लोक संस्कृति के फोक के जे कथ्य छलैया, जे नाट्य रूप छलैया, जे संस्कृति छलैया, ओकरा ओतेक सम्मान नहि देलकै, ओकर नुकसान भेलैया। मैथिली के बाजार नहि छै। एहिमे कनेक एक रति अहाँके हम एहिठाम आगाँ कऽ दै छी जे ठीक हमरा सब 3 दशक चलैत छी पाछाँ, 3 दशक जे 2.5 दशक और 3 दशक के बीच में गाँव में टायर पर ओ फोफी वाला लाउड स्पीकर लागल रहे छलै और शारदा सिन्हा के गीत बजै छलनि हेँ और ई बुझा जाइ छलै जे कोनो यादव जी ओहिठाम, कोनो साहु जी ओहिठाम कतौ विवाह छै। मूल मौलिक चीज के ओ सब पकड़ के रखने छलथि। बेर बेर ई हम बात कहि रहल छियै, ओ कोनो एकदम सही, एकदम सही कोनो कैच के ओहिठाम जे छै से नहि बजै। जे लोक सब छथिन आब हुनका घर में मैथिली नहि बाजल जाइ छनि, जे बपौती मैथिली के कहलखिन सब दिन, लेकिन एहिमे एके गोटा पर आंगुर ठाढ़ कऽ कऽ बचि कऽ निकलि गेनाइ सेहो नहि। हमरा जब ट्रोल कयल जाइया जातिक नाम पर, तऽ ओ संगठन आबै छै जे 50टा संगठन छै जे संगठन के नाम पर, लेकिन जखन मैथिली बजबाक बात अबैत छै, मैथिली में काज करबाक अबै छै, जहन मैथिली में जे काज कऽ रहल छै, जे महेंद्र नारायण राम काज कऽ रहल छै, जे राम लखन राम रमन काज कऽ रहल छै, जे बिलक पासवान विहंगम काज कऽ रहल छथिन, जे और एहन एहन तरहक जे उमेश पासवान जे काज करै छथि, हुनका सबके जगह भेटै छनि। जे जे गुफरान जिलानी काज कऽ रहल छथिन हुनका सम्मान भेटै छनि, जे मुख्तार आलम काज कऽ रहल छथि हुनका लोक सम्मान दै छनि। तऽ तकरा लेल जरूरी छै जे केओ निकलि कऽ तऽ आबौत, बिना निकलने अहाँ स्थान अपन तकबै सेहो सम्भव नहि छै। सिर्फ ई कहि देनाइ जतबा बहुना केतबा दोषी ततबा तऽ ओहो जे मैथिली के कहि देलखिन जे अमुक वर्ग के छै, दोष तऽ हुनको पर लागल। देखियौ देखू, एतऽ होइ की छै, राजनीतिक रूपसँ जे हिसाबसँ अहाँके बाँटल जाइया आ जे हिसाबसँ अहाँके बुझायल जाइया ओकर असर पड़ै छै। लालू जी आ नीतीश जी एक गोटा भोजपुर के प्रतिनिधित्व करै छथि, दोसर गोटा मगध के प्रतिनिधित्व करै छथि। मगध के सत्ता आ भोजपुर के सत्ता मिथिला के कहियो नहि स्वीकारते, ई एकटा कहि लिअ कि पुरान लड़ाई छै। जी वर्तमान समय में जते गोटा के अहाँ नाम लेलहुं हैं ओकरा खूब आर बिटिया के देखियौ आ साहित्य अकादमी के पुरस्कार जतऽ जतऽ भेटलैया, जाहि लेखक के भेटलनि हैं ओहि नाम के देखियौ, ओहि के संग संग जे अहाँके मैथिली के पढ़ौनी के नाम पर जाबे तक आरक्षण के व्यवस्था नहि छलैया ताबे तक जकरा मैथिली अध्ययन अध्यापन में नौकरी भेटलै तेकर अहाँ संख्या देखियौ। जी मैथिली के नाम पर जकरा रोजी रोटी भेटलै, जखन से आरक्षण के समुचित व्यवस्था भेटलैया ताहिके बाद एकटा बाट बनलैया, ओ सब कहि लिअ कि ओकर हुनका लाभ भेटलनि। अहाँ 2-2.5 दशक पहिने के बात केलहुँ, अहाँ 80 से पहिने के जे नाम अछि मैथिली के ओहिमे बिलट पासवान विहंगम के ओ सम्मान नहि भेटलनि जे हुनका भेटबाक चाहियनि। फजलुर रहमान हाशमी के ओ सम्मान नहि भेटलनि, बिल्कुल ओ पीड़ा हुनका भीतर रहलनि। बाकी के जाय दियौ, बहुत रास कैस्ट लेखक छलाह मैथिली के जिनका में बहुत संभावना छलनि हेँ आ एखनो हुनकर साहित्य के प्रयास ओ बहुत केला, मुदा हुनका ओ साहित्य समाज में ओ हैसियत आ ओ सम्मान नहि भेटलनि। तो जँ हम अहाँ सिर्फ मात्र एक जाति के आ एक जातियों के जाय दियौ, एक जाति से बेसी अपन रक्त संबंधी के, जी जँ रक्ते संबंधी के प्रमोट करबै तऽ अहाँके बाजार वएह हैत ने, ओहिसँ बाहर तऽ नहि हैत। एकरा अहाँ खास तौर से देख सकै छी। फेर अहाँके कहब पुरस्कार में प्लस जे नौकरी करे वाला वर्ग छथि मैथिली के नाम पर, हुनका में अहाँ देखू के केकर जमाय, के केकर सार, के केकर बहिनोई, के केकर पिता, के केकर कोन हिसाबसँ। कुल मिला कऽ अहाँके जे एकटा ग्राफ भेटत, आरक्षण जाबे तक नहि छलैया ताबे तक, आरक्षण भेलैया ताहिके बाद आरक्षण के प्रावधान के तहत जिनकर यानी अहाँ कोन पासवान के नाम, उमेश मंडल या उमेश पासवान, किनकर नाम लेलहुँ? उमेश पासवान। उमेश, हाँ उमेश, हाँ उमेश पासवान कहिया के छथि? 2000 के बाद के छथि या पहिने के छथि? निश्चित। यानी हाँ, हमर कहब यह है जे जहन आरक्षण के प्रावधान भेलैया, बाट ओ खुजि गेलै जाहिमे ओ अपन अधिकार लऽ सकै छथि। यानी अहीं रिपोर्ट देने छी जे मैथिली विषय लै वाला, यूपीएससी करे वाला लोक ओ होइ छथि जे मैथिली भाषी नहि होइ छथि। प्रायः अहाँके हाँ यानी किछु रिपोर्ट प्रायः आयल अइ जाहिमे अहाँ कोट कऽ कऽ देखबै छी जे भाई मैथिली प्रतियोगी परीक्षा के छै तऽ ओहिमे हुनका लाभ भेटलनि हेँ। कहबा के मतलब जे हमर अहाँके बाजार नहि अछि, तेकर पाछाँ क्रय शक्ति के अभाव अइ, नंबर 1। नंबर 2, मैथिल समाज में एक दोसरा के प्रमोट करबाक कहि कि इच्छा शक्ति छैहे नहि। एकरा एना बुझियौ जे मनोज पाठक अपने नेता बनऽ चाहता, अपने लीड एंकर बनऽ चाहता, मुदा मनोज पाठक ई नहि चाहथिन जे हुनका सोझा में केओ दोसर उठि कऽ ठाढ़ भऽ जाय। ई राजनीति से लऽ कऽ साहित्य में सेहो, प्लस हर प्लेटफॉर्म पर छै। सौभाग्य मिथिला के फोरम पर हमसब यानी एक एक व्यक्ति के, यानी बहुत नीक नीक कंपनी के, प्राइवेट सेक्टर के, जिनकर विज्ञापन करोड़ों में छनि, ओ जँ अपन आय के 1%, यानी आय नहीं बल्कि अपन विज्ञापन बजट के मात्र 1% मैथिली के नाम पर देने रहितथिन तब सौभाग्य मिथिला बंद नहीं होते। कहबा के मतलब जे मैथिल समाज में जे संपन्न वर्गक लोक छथि ओहो मैथिली मूवमेंट के सपोर्ट करे ला या मैथिली के कोनो प्रोडक्ट के हाथों हाथ आगू बढ़बै ला बहुत सोझां नहि अबै छथिन, ओकर नुकसान भेलैया। हमर व्यक्तिगत अपन मानब है जे हम सौंसे कहै छियै जे ओ समस्त भाषा मरि गेलै या ओहि भाषा के विकास नहि भेलै जकर मीडिया सक्रिय नहि रहलै। कतेक सहमत छी अपने चीज से? एहिसँ बहुत हम कहलियै कि घोर असहमत छी। भोजपुरी के साहित्य, भोजपुरी के साहित्य नहि छै, भोजपुरी के डेडिकेटेड चैनल बाद में जे भऽ गेल होय कहियो नहि रहलै, मुदा भोजपुरी के डेडिकेटेड दर्शक छै जी, मैथिली के डेडिकेटेड दर्शक नहि छै। अहाँ उड़िया के बात केने रही, उड़िया बंगाली, उड़िया बंगाली मैथिली मगही सब बहुत निकट के भाषा छै। तीनू चारू भाषा में अपन जातीय संस्कृति के बचा कऽ रखबा लए सांस्कृतिक, साहित्यिक आ राजनीतिक तीनू एकता बनल रहलै। बंगाल में सेहो, ओहिके अलावा उड़ीसा में सेहो, महाराष्ट्र में सेहो। तमिल तऽ कहि लिअ अपन भाषाई चेतना लए या अपन अलग निज अधिकार लए शुरूसँ, यानी बहुत बहुत पुरान, यानी शताब्दियो पहिने से कहि सकै छी जे सजग जातीय चेतना रहलैए। मैथिली भाषा यानी मरि गेलै अपन मीडिया नहि रहलासँ, हमरा नहि लगैए मरि जेतै तखन जाहि भाषा के बजै वाला नहि रहतै। ललित बाबू, भऽ की रहल छै, हमर अहाँक समाज जते समृद्ध होइया आर्थिक रूपसँ, पहिने हिंदी में, ताहिके बाद अंग्रेजी में अबैया, ताहिके बाद ग्लोबल भऽ जाइया, आ अपन बच्चा के मैथिली सिखेनाइ या मैथिली बजनाइ अपन आवश्यकता नहि बुझै छै। हम अहाँ मैथिल समाजक छी, हमरा अहाँके मैथिल समाज में जे अल्प आय वर्ग के छथि ओ अपन घर में एखनो मैथिली में बजै छथि। जहन चेतना हुनकर राजनीतिक जागृत भऽ जेतनि ओ हिंदी में बजता, कहथिन हाँ मेरी बात, मेरी मातृभाषा हिंदी है, हम मिथिला की बात नहीं करते हैं, बिहार की बात करते हैं। बिल्कुल बिल्कुल। हुनकर माय के बोली एखनो, परिवार के बोली, जतऽ शिक्षा के पैठ, कहबा के मतलब जे कुल मिला कऽ जे अल्प शिक्षित वर्ग छै, जतऽ शिक्षा के प्रसार उच्च स्तरीय नहि भेलैया, ओतऽ मैथिली जीव रहल छथि। जे समाज धनाढ्य भऽ गेलै, जतऽ अंग्रेजी के पैठ बेसी भेलै आ ई लगलै जे हमर कैरियर में बच्चा पिछड़ि रहल अछि, ओतऽ मैथिली के लोप भऽ गेलनि। मैथिली के साहित्यकार वर्ग होयत तऽ या मैथिली के धनाढ्य वर्ग होयत तऽ हुनका ओतऽ मैथिली के अपेक्षाकृत पैठ कम छनि। अहाँके हम अपन परिवार के उदाहरण दै छी। हमर अपन परिवारक बच्चा, हमसब अंग्रेजी ओकरा पढ़ेलियै तऽ मैथिली के प्रति ओ आग्रह या ओ स्नेह आब आबि कऽ हुनका मोन में जगलनि हेँ। हमर बेटी जहन बाहर पढ़ी ले गेली तो ओतऽ कहलखिन जे भाई हम लोग, तुम कहते हो मिथिला के, हम मैथिल कैसे हैं? तो हम कहलिए हाँ, ये त्रुटि मुझसे हुई, हमने तुमको मैथिली हमारी मातृभाषा नहीं रही, लेकिन तुम सीख सकती हो। जय जय भैरवी से हमर बेटी सुननाइ शुरू केली, रजनी पल्लवी की सुनली, बहुत रास आर सुनली, आ ताहिके बाद सीधा कनेक्ट भऽ गेली। कनेक्ट किया भेली? एखनका समय में की छै जे जातीय चेतना पूरा दुनिया में जोड़ पकड़ रहल छै आ अपन जड़ि से जुड़ी, एकरा प्रति युवा वर्ग में बेसी चिंता छै। ई चिंता मैथिली के मरऽ नहि देतनि, मैथिली मरती नहि, से हमर मानब अछि। जी, एकरा बाद आर किछु छै से मिथिला कॉलिंग दिस आबै छी सर, जे ट्रेंड और हमरा लगे जे एकटा नीक समय के शुरुआत जे छै से एहिठाम से भेलैया। केना रहल छी युवा में जे चेतना एलैया जे नहि हमरा सबके जेबाक अइ, जेबाक मतलब ई नहि जे बोरिया बिस्तर एहिठाम से लऽ कऽ चलि जेबाक अइ, लेकिन ओहि जगह के सेहो परिष्कृत नहि कऽ देल जाय, जे ओहिठुनका चीज छै से स्नेह स्नेह ओकरा ओकरा मूल स्वरूप में आनल जाय। एकरा केना देख रहल छियै आंदोलन? ललित बाबू, हमरा लगैया जे मिथिला आ मैथिली के लऽ कऽ आइ धरि जतेक आंदोलन भेलै ओहिसँ बेसी मजबूत आंदोलन हमर अहाँक तऽ नहि, अहाँ तऽ अपने बच्चा छी एखन, हमर पीढ़ी के बाद वाला अहाँक जे समकक्ष आयु के आ अहाँसँ जे कम आयु के धिया पुता छथि हुनका द्वारा शुरू भेलै। यानी बहुत शुभ संकेत छै। देखू की बदलाव भेलैया परिस्थिति में से कहै छी। एखनका समय में लोकतंत्र जते जुआन भेलैया भारत के, ओहिमे लोकतंत्र जुआ गेला के बादो राजतंत्र कोन रूप में छै से आजुक युवा बहुत नीक जकाँ देख रहल छै। मिथिला चाहे कोनो जातिक लोक है हुनका देखा रहल छनि जे भाई हमरा ले अगिला कुर्सी नहि अछि, ओ कुर्सी हेतै ओकरा जे सत्ता में छै, हम ओही जातिक छी, मुदा हम यानी बिहार में हमर हैसियत नहीं हैत, हमर मसीहा फलने बाबू रहता। ओकरा चुनौती दऽ रहल अइ मिथिला कॉलिंग। बहुत रास लोक जे जुड़लहुँ हैं, बहुत रास लोक जे ट्विटर पर सक्रिय भेलहुँ हैं, हम मानै छी जे ई जातीय एकता यानी विदेह के हम ई नहि मानै छी जे अपन तन के मथला। ललित बाबू एकटा सवाल एतऽ पूछऽ चाहब, ठीक से ताकि कऽ देखू। मैथिली में जेना हिंदी में मैं छै तेना मैथिली में मैं छै की नहि? नहि छै। ओहिमे प्रथम विराट स्वरूप एतेक विराट छै जे मैं नहि ओ हम भऽ जाइ छै। किया अहाँ एकरा हाईलाइट करू आ सबके पुछियौन जे विदेह के ह किया छै, मिथिला में एक वचन किया नहि छै, आ ओहि मिथिला में किया 76 वर्ण के बीच में एकता नहीं छै। ई सबके तकबाक जरूरत है। जै भाषा में प्रथम पुरुष एक वचन नहीं, वो हम, बहुत पैघ कह लिया की बात छै। एहि पैघ बात के जवाब तकबाक चाही मैथिल समाज के। जहन जतेक वर्ण भऽ सकैया, जतेक वर्ण अहाँ कल्पना कऽ सकी, जतेक जाति कल्पना कऽ सकी, ओ जहन विशिष्ट ज्ञानमय देह पौते, विशिष्ट ज्ञानमय देह मिथिला कॉलिंग के माध्यम से, ट्विटर के माध्यम से प्राप्त कयल जा सकैया। हमर अहाँ यानी अहाँ फेर गलत कहा गेल, हमर युवा पीढ़ी, हमर बच्चा एहि चीज के चिन्ह रहल छै आ मिथिला ओकरा बजा रहल छै। देखू, सीता लवकुश के सौंप देलखिन राम के, सीता के भाषा मैथिली मरलन नहीं जी, सीता के भाषा मैथिली जीवित रहलखिन। अनेको जनक भेला जे अपन प्रयास से अपन जीवन मथि कऽ मैथिली के दीप यानी बारि कऽ एखन धरि रखने छथि। मिथिला मिरर एखनो वएह कऽ रहल अइ। Mithila student union, Mithila mirror के संगे हम मिथिला स्टूडेंट यूनियन के लेबऽ चाहब, प्लस सुच्चा मैथिल के रोहित छथि, हुनको काज देख रहल छियनि, मुदा झमटगर काज एखन धरि बहुत नहि देखा रहल है जेना मिथिला स्टूडेंट यूनियन के देखा रहल है। ई सब हम मानै छी जे मिथिलाक जे भविष्य बनते ई सबटा मिथिलाक जतेक युवा शक्ति छै ओकरा ई स्वीकार करऽ पड़तै जे मगध के जे सत्ता छै, चाहे जे नाम ओकरा दऽ दी, जे भोजपुर के सत्ता छै ओतुका क्यो नायक छै, अहाँके सुखायल हड्डी के जे आखिरी चूसल कहि लिअ जे अहाँ ओकर नाम दऽ सकिए ओहो नहि देबऽ जा रहल है। बिल्कुल सही बात। अहाँके हँ, अहाँके अपन अधिकार एखने लेबऽ पड़त, आइए लेबऽ पड़त, आ जतऽ छी ओतहि से लेबऽ पड़त। ट्विटर आ तकनीक अहाँके ई अवसर देलक है। अहाँ ट्विटर के माध्यम से 1 लाख नहीं, टारगेट 10 लाख के राखू, 1 लाख मोबाइल एक संगे जब घनघनाए लगते तो 10 लाख पहुंचते, 10 लाख पहुंचल तो 1 करोड़ पहुंचते, आ जहिया 1 लाख मोबाइल जब एक संगे एक सुर कह लगे तो ओतुका सत्ता कतबो क्रूर हुए, कतबो बहीर हुए, ओकरा सुनऽ पड़ते। कारण शक्ति युवा लग में छै, ऊर्जा युवा लग में छै, आ ओ ऊर्जा जखन विदेहक ह भऽ जेतै, मिथिलाक हम भऽ जेतै, तऽ फेर हमरा नहि लगैया जे पाछू पलटि कऽ मिथिला के देखऽ पड़तै। जी, एकटा एकटा चीज और हमरा मोन में एहिठाम से आबि रहल है जे ओ तमाम भाषा जे भाषा के संवैधानिक दर्जा भेट गेलै, संविधानक 8म अनुसूची में जे आबि गेलै, ओ जे के भाषा छै ओहि राज्य में ओकरा स्वतः जे छै से संवैधानिक अधिकार जे छै से भेट जाइ छै। ओहिके बाद कनेक पाछा अहीं के बात के हम जे छै से ओहिठाम से कैरी फॉरवर्ड करै छी, ओहिठाम से उठा के एहिठाम आनि रहल छी। आरक्षण के बाद जे छै से सबमे चेतना जगलनि और ओहिके बाद जे नियुक्ति भेलै ओहिमे अहाँके सम्यक सबके समूल जगह भेटलनि। तऽ आखिर चीज के लेल किया नहि एकटा लड़ाई होइ छै जे हमरा लगैया जँ बिहार में मैथिली के राजभाषा के दर्जा भऽ जेतै तऽ एतेक मात्रा में रोजगार ओहिठाम छै, हमरा नहि लगैया जे कोनो सरकारी संस्थान एक बेर में एतेक रोजगार क्रिएट करतै जते मैथिली के अधिकार देला के बाद स्वतः भऽ जेतै। तऽ ई अगिला मांग जे छै से किया नहि हमसब एहि दिस करी जे हमर अधिकार के आखिर चाहे ओ भोजपुर के कुर्सी होय या फिर ओ मगह के कुर्सी होय या फिर ओ मिथिला के जहिया कुर्सी कर्पूरी ठाकुर के रूप में रहलनि या जगन्नाथ मिश्र के रूप में रहलनि, आखिर सब दुश्मनी मैथिलीये संगे किया, सबके वैर मैथिलीये संगे किया, और एतेक भेला के बाद जे छै से मैथिल के चेतना किया नहि जागि रहल छनि जे 17 साल से 14 साल में तऽ रामो के वनवास खत्म भऽ गेलनि, तऽ 17 साल के बाद मैथिली के किया नहि अस्तित्व? एकदम सही सवाल है। ओहि लए फेर यानी जुड़ऽ पड़त जमीन सँ। जमीनक राजनीति में जे ट्विटर के क्रांति छै ओ नहि चलते, सोशल मीडिया के क्रांति जमीन पर लड़ऽ पड़ते, आ जमीन पर लड़े लए जमीने पर जाकर लोक के बुझाबऽ पड़ते। निश्चित। देखो एखन जतेक फोटो देखा रहल है पलायित होइत लोक के आ घर वापसी के जे जबरदस्ती रोकल गेलै ट्रेन ई सब बंद कऽ कऽ या जे जाहि तरहे शासन द्वारा, ओहिमे ओ जाय वाला मजूर के मुख्य रूप से बिहार आ उत्तर प्रदेश के लोग, मुख्य रूप से बिहार। एहि समाज के बीच में ई चेतना जगेबाक जरूरत छै जे भैया रे तोरा जे नौकरी लए ओतऽ जाय पड़ै छौ से एते तोरा लए नौकरी किया नहि छौ, तेकर कारण छौ ई मिथिला के अपन राज चाही, मिथिला के अपन भाषा चाही, आ मैथिली तोहर माय के बोली चलौ है, तू एखनो मैथिली बजै छें तऽ तोरा जे भोजपुर के सत्ता सिखबै छौ जे एहिसँ ब्राह्मण के भऽ जेतै आ एहिसँ फलना फॉरवर्ड के भऽ जेतै, नहि रे भाई, एहिसँ तोरे बच्चा पढ़तौ आ तोरे नौकरी भेटतौ, कारण आरक्षण के तहत तोरा एते अधिकार भेटतौ। तू खुजि कऽ मैथिली के संगा आ खुजि कऽ मैथिली के पक्ष लही। देखू लालू जी के सेहो युग देखने छियै ना, बहुत करीब से कहि लिअ कि यानी हुनकर काज करबाक शैली देखने रहियै, नीतीश जी के सेहो काज के शैली देखलियै, हालांकि बहुत यानी किछु बाद में चलि एलहुँ। विभाजन करू, विभाजित करू एहि बात पर जे हिनका जे मैथिल के वोकल लीडरशिप भऽ सकैया ओकरा मैथिली विमुख कऽ दियौ। यानी मिथिला में रही वाला आन वर्गक लोक हुनका कहियौन जे अहाँ मैथिल, मैथिल मने अहाँ थोड़े भेलहुँ, अहाँ तऽ भाई फलना छी फलना छी फलना छी। तऽ ओतऽ विदेह वाला बात, मैथिल वाला बात जोड़ऽ पड़तै, आ से हमर अहाँके कहलासँ नहि हेतै। ओतुक्का जे वोटर छै ओकरा बीच में अपन काजे के माध्यमसँ भऽ सकैया। ताहि लए जतेक साधन चाही, जतेक ऊर्जा चाही आ जतेक समन्वित प्रयास चाही, बहुत कठिन छै, हम ई नहि मानै छी। देखू, दिल्ली के राजनीति में अरविंद केजरीवाल के एनाइ ई साबित कऽ दै छै जे मात्र 2-3 वर्ष के मेहनत सँ एकटा छोट रेडियस में लोक के मोटिवेट कयल जा सकैया। कयल जा सकैया, बिल्कुल सही, बिल्कुल सही बात छै। ओहि हिसाब सँ जँ मानि लिअ प्रत्येक जिला में, मिथिला के प्रत्येक जिला जकरा हम कहै छियै जे मिथिला छै, ओहि ठमक जे युवा भऽ सकैया, जतऽ जिनकर गाम छनि, कि 3 महीना 6 महीना या साल में 2 बेर 3 लए ओतऽ जाकऽ ओतुक्का यूनिट के जगेबा पर काज करता जे भाई मैथिली के मुद्दा सँ हमर अहाँके लाभ हैत। केना लाभ हैत से देखा सकथिन। जँ ओ देखबै लए तैयार हेता तऽ बहुत शॉर्ट पीरियड में पैघ बदलाव आनल जा सकैया। जे वोटक राजनीति होइ छै बड़ा क्रूर होइ छै, आ ओतऽ कोनो सम्बन्ध काज नहि अबै छै सिवाय यानी एकटा सुनियोजित तंत्र के। ओहि तंत्र के काट तंत्रे के तहत भऽ सकैया। तऽ ताहि लए हमरा लगैया राइजिंग मिथिला, मिथिला कॉलिंग एकटा सही मुहिम अइ, सही टाइम पर शुरू कयल मुहिम अइ। आ कोरोना अवधि कते लंबा चलत तेकर कोनो गारंटी नहि अछि। बिल्कुल। अमेरिका में हाँ, अमेरिका में साल भरि के बंदी भेलैया, भारत में कते दिन का, भारत में कते दिन का बंदी हेतै हम अहाँ नहि जनै छी। संवैधानिक व्यवस्था कोन रूप में आगू बढ़तै बदलतै हम अहाँ नहि जनै छी। ताहिमे मिथिला के नाम पर मिथिलाक समस्त जे लोक छी, विभिन्न विचारधारा के, विभिन्न कहि लिअ कि जाति के, विभिन्न धर्म के, हुनका एकजुट जे भाई पलायित होइला अभिशप्त एहि दुआरे छी। मनोज पाठक, ललित नारायण जी या बाकी बाकी बहुत रास लोग बिहार छोड़ि कऽ एहि दुआरे सिर्फ एला जे हुनका लए बिहार में स्कोप नहि छलनि हेँ। बिहार में रहि कऽ हुनका लए बहुत बेसी बाट नहि दिखाई दै छलनि हेँ। ओ बाट जहाँ देखाय लगतै, अहाँके हम एकटा फैक्ट दै छी, मनरेगा जहाँ नीक जकाँ चलऽ लगै छै तऽ मिथिलो में मतलब कहि लिअ कि मिथिला से बाहर पलायित करऽ वाला लोक के संख्या घटि जाइ छै। जे अहाँके पंजाब के जे हमर मित्र छथि, हरियाणा के जे मित्र छथि, पैघ किसान मित्र, उद्योगपति मित्र, ओ सब कहला जे मनरेगा को बिल्कुल बंद कर देना चाहिए। इससे नुकसान ये हो रहा है कि वो मजदूर सब सबको खाना मिल जाता है घर में, इतना उनको रोजगार मिल जाता है, थोड़ा बहुत वो गांव में कमा लेते हैं, वो आते ही नहीं है, हमारा यहाँ काम रुक गया। कहबा के मतलब यानी एकटा सुनियोजित व्यवस्था के तहत श्रम के एहन बना कऽ राखल जाय जेकरा लग में अपन डीह गाम घर छोड़ने बिना दोसर उपाय नहीं होय, ओ बदले के ताकत बिना ओहि वर्ग से जुड़ने ओकरा बुझेने नहीं भऽ सकैया। जी विचार बहुत रास बातचीत हमरा सब केलहुँ और निश्चित रूप से छै से एकटा सार्थक, एकटा मोटिवेशनल, चूँकि जेकर ओजपूर्ण अहाँके बात रहैत अछि, हमरा लगैया जे पूर्ण रूप से बहुत गोटे सहमत हेता एहि चीज से। और हमहूँ सब फेर बेर बेर बैसैत रहब, कोनो ई अंतिम बातचीत नहि छै। देखू ललित बाबू, हम एकटा आह्वान करब जे मतलब जे ट्विटर यानी ट्विटर बेस नहि, यानी जे रूप में कहलहुँ हेँ जूम बेस, जब बहुत लोक जुड़ि सकै छी तऽ एहि टूल के उपयोग हेबाक चाही। जे गाम में बसल हमर लोक छथि, हमर समांग छथि, हमर युवा छथि या हमर के लिए सहभागी भऽ सकै छथि, हुनका जोड़बाक काज कम समय में भऽ सकैया। आ जे एकटा स्थापित तंत्र छै, तंत्र के मतलब ओकरा राजनीतिक तंत्र लऽ लिअ, ओकरा चुनौती दै लए अपन नेटवर्क ठाढ़ कयल जा सकैया। ओहि लए एकर मिथिला सर एकर श्री गणेश जे छै से अहीं से भेलैया और निश्चित रूप से ओतबे टारगेट छै जे हम सब जे बहुत बड़का सेटअप लऽ कऽ नहि कऽ सकै छी, से जे शुरुआते में अपने कहलहुँ हँ जे मिथि वाला उदाहरण देलियै तऽ ओ मिथिए वाला काज भऽ रहल छै। और एहिमे ओहि तमाम एहि प्लेटफॉर्म पर तमाम लोक के अनबाक, चीज के अनबाक जे कतौ ने कतौ परिष्कृत रहला है। और तकरा बाद उम्मीद करैत छी जे किछु सार्थक हमरा सब कऽ सकब। ताहि दिशा मे हमसब एक डेग जे छै से आगाँ बढ़ा सकै छी या बढ़ा रहल छी एहि ढंग। शुभकामना बहुत बहुत, खूब राइज करू आ हमसब हम भऽ सकी मिथिलाक जे जातीय पहचान छै, अपन परिचिति छै, एकजुटता छै, ओहि दिशा मे हमसब हर आयु वर्ग के लोग आस्था के संग बढ़ि सकी, ताहि दिशा मे हमरा दिस से सहयोग भेटत, शुभकामना दैत रहब। कारण हर नवता के, हर कह लिअ कि नयापन के हम संग रहलहुँ हैं शुरू से, आ एखनो जे नीक देखे छियै ओहि के संग उछल कऽ कूदि कऽ संग भऽ जाइ छै। चलू, बहुत बहुत आभार जी, बहुत बहुत धन्यवाद सर। तऽ ई छलथि हैं मनोज पाठक, वरिष्ठ पत्रकार और निश्चित रूप से बहुत रास विधा के अपना की कहि सकै छियै जे झोड़ा छनि ओहि झोड़ा मे समेटने, और जतेक काल हिनका से बातचीत करब ओहिमे किछु ने किछु नव ऊर्जा भेटैत रहत, नव चीज भेटैत रहत। निश्चित रूप से बहुत सुंदर लागल है ई बातचीत, और उम्मीद करैत छी जे हिनकर, कारण जे जौनर में रहि कऽ हम बात करै छी, ई हुनके देल मूल मंत्र छनि जे अपन धार के कखनो कमजोर नहि करबाक छै, धार तेजगर रहतै तखने चीज कटेतै। कारण जखन अहाँ नीक चीज करबै तऽ भऽ सकै छै जे ओहि जे नीक उदाहरण छै ओहिसँ बहुत गोटे सहमत नहियो हेता, मुदा जे सत्य छै ओ तऽ सत्य जे छै ओ शाश्वत रहबे करतै हरदम। आशा ने पूर्ण विश्वास है जे बातचीत अपने लोकनि के बहुत नीक लागल है, और एहने एहने जे छै से विद्वान लोकनि संग हमसब बातचीत करैत रहब, समसामयिक विषय के सेहो लऽ कऽ अबैत रहब। अपने सब अहिना पढ़ैत रही, देखैत रही, सुनैत रही मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।